नमस्कार। हमर नाम अछि श्रुति आ हमर चैनलमे अहाँ सबके स्वागत अइ। आइके जे वीडियो छै से एकटा रिक्वेस्टेड वीडियो अइ। अहाँ सबमे सँ बहुत लोग हमरा मैसेंजर पर कहलखिन, केओ हमरा यूट्यूब पर लिखलखिन कि योगा इंस्ट्रक्टर पर एकटा वीडियो बनायल जाय। बहुत एकटा एहन इन्फॉर्मेशन छै जे हम चाहै छलहुँ जे अहाँ सब तक पहुँचै, किछु हम हटा नहि सकै छलहुँ हेँ, तऽ ई एक वीडियोमे डालऽमे कनि लम्बा भऽ जेतै, तऽ हम एकरा 2 वीडियोमे डिवाइड कऽ देलहुँ हेँ। तऽ चलू आइके वीडियो स्टार्ट करै छी। तऽ देखियौ, योगा बेस्ड करियर अखन बहुत इमर्जिंग छै, अखन एकदम प्रचलनमे छै। रीजन इहो छै जे देखियौ, लोक सबमे जागरूकता बढ़ि गेलैए अपन अपना आपके शारीरिक रूपसँ मानसिक रूपसँ स्वस्थ रखऽके। दोसर जे कंपनी सबमे सेहो बहुत भऽ गेलैए प्रेशर कि अपन एम्प्लॉई सबके बढ़िआँसँ रखऽके चाही। तऽ एकटा ई स्ट्रेस रिलीव करै लेल कंपनी सब योगाके इस्तेमाल करै छथिन। तेसर जे एनाहितो अगर अहाँ निजी जीवनमे देखै छियै तऽ जे केओ बच्चा छथिन हुनका टेंशन छै, जे काज काम काजी छथिन हुनका किछुके टेंशन छै, जे गृहिणी छथिन हुनको सबके किछुके टेंशन छै, जे बहुत नमहर छथिन हुनको सबके किछुके टेंशन छै। तऽ टेंशन आ स्ट्रेस एतेक ज्यादा हमसब ई चीजके भारी बना लेलियै अपन जीवनमे कि हमरा सबके एकटा चीज चाही जाहिसँ कि एहि चीजके अपन मोनसँ दिमागसँ कनि बाहर निकालि सकी। तऽ एहि लए सेहो एगो योगा बहुत बढ़िआँ चीज छै। आर आरो एगो रीजन ई छै जे बहुत किछु जे हमरा सबमे बीमारी होइ छै से अहाँ मतलब बचि सकै छी ओहि बीमारीसँ अगर अहाँ बढ़िआँसँ योगा प्रैक्टिस करै छी, तऽ इहो एगो रीजन छै। आ पाँचवा आर हमरा हिसाबसँ ई एकटा जे महत्वपूर्ण रीजन छै जाहि वजहसँ योगा एतेक ज्यादा चलनमे आबि गेलै अचानकसँ, से छै जे देखियौ, बाहरी जतेक विदेशी कंट्री सब अइ जेनाकि अमेरिका या यूरोप, ओ सब हमर सबके योगाके ओतऽ प्रैक्टिस केलखिन आ ओहिपर एकटा ठप्पा लगा देलखिन कि हँ, योग केलासँ बहुत किछु बहुत फायदा होइ छै, मानसिक रूपसँ शारीरिक रूपसँ अहाँ स्वस्थ रहै छियै, मोन शान्त रहैए, काज बढ़िआँसँ होइ छै। तऽ बस हमरा सबके तऽ पता चललै जखन ई ठप्पा लागि गेलै तऽ अपनो देशमे हमसब ओ चीज करऽ लगलियै, जबकि ई छै योग इंडियासँ। तऽ चलू आब ई डिस्कस करै छी 3टा एहन चीज जेकि बहुत जरूरी अइ जखन अहाँ एगो कोर्सके सिलेक्शन कऽ रहल छी चाहे सर्टिफिकेशनके सिलेक्शन कऽ रहल छी योग पर। पहिल अइ बहुत बढ़िआँ इंस्ट्रक्टर रहनाइ। तऽ देखियौ, इंस्ट्रक्टरेसँ अहाँ सिखबै आ जे अहाँ सिखबै सएह अहाँ सिखेबै। तऽ बहुत जरूरी छै जे ओ इंस्ट्रक्टरके मतलब मुद्रा सब ठीकसँ आबैत होइ, अहाँके गलत नहि सिखबथिन, एहि लए कि ओ चीज फेर पास ऑन होइत रहतै। तऽ बहुत जरूरी अइ कि अहाँ एगो बहुत बढ़िआँ इंस्ट्रक्टरसँ सीखू। दोसर चीज जे अहाँके ध्यानमे रखऽके चाही से छै कि ओकर जे कोर्स अइ से बहुत बढ़िआँ होइके चाही। किछु एहन नहि जे अहाँके बेसिक किछु छुटि गेलै, किछु एडवांस लेवलके सिखा देलक या एडवांस लेवलके किछु छोड़ि देलक, एहि बेसिकमे किछु सिखा देलक। तऽ अहाँ करिकुलम पूरा बढ़िआँ होइके चाही। आ तेसर चीज जे छै जे रेप्यूटेशन बढ़िआँ होइके चाही। जेहो जगहसँ अहाँ कऽ रहल छी ओकर रेप्यूटेशन बढ़िआँ होइके चाही, तखने अहाँके चांसेस जे अइ मतलब ओहिके रिलेटेड अपॉर्चुनिटी पाबऽके चाहे जॉब पाबऽके से बेसी हैत। तऽ देखियौ, योगाके जे रिलेटेड जॉब्स होइ छै से मेजरली 3 तरीकाके जॉब्स होइ छै। तऽ पहिला भेल योगा इंस्ट्रक्टरके। तऽ इंस्ट्रक्टर सब कतऽ काज कऽ सकै छथिन? तऽ इंस्ट्रक्टर सब काज कऽ सकै छथिन, सोचियौ, कंपनीजमे अगर बजायल जाय तऽ अहाँ ओम्हर योगा इंस्ट्रक्टरके काज कऽ सकै छी। अहाँ अपन एगो योगा मतलब स्टूडियो खोलि सकै छी, ओहिमे अहाँ काज कऽ सकै छी। कोनो आर मतलब एहन फिटनेस स्टूडियो छै तऽ ताहिमे अहाँ जाकऽ काज कऽ सकै छी इंस्ट्रक्टरके। तऽ एहि लए अहाँके 400 घण्टा मतलब योगाके सर्टिफिकेशन जे 400 घण्टाके होइ छै से बहुत जरूरी अइ योगा इंस्ट्रक्टर बनऽके लेल। अच्छा, दोसर जे छै से छै योगा टीचरके। तऽ योगा टीचरके लेल अहाँके 800 घण्टाके ट्रेनिंग बहुत जरूरी अइ आ ओहि लए एकटा सर्टिफिकेशन से जे भेटै छै से बहुत जरूरी अइ। तऽ योगा टीचर अहाँ जखन बनै छियै तखन अहाँ कोनो स्कूल या कॉलेज मे अहाँ एक्चुअली जाकऽ काज कऽ सकै छी। गवर्नमेंटके जे एगो मतलब ई स्कूल छै, केंद्र विद्यालय, ओहि सबमे सेहो योगा टीचरके हायर होइ छै। ओहि लए अहाँ एलिजिबल छी अगर अहाँ ई केने छी। तेसर जे अपॉर्चुनिटी छै से एक्चुअली योगा थेरेपिस्टके लेल छै। तऽ देखियौ, ई एकटा एहन काज छै जे अहाँ अकेले सेहो कऽ सकै छी, अपने फ्रीलांस जकाँ चाहे अपन बिजनेस बुझिकऽ सेहो कऽ सकै छी। तऽ होइ की छै, बहुत लोग होइ छथिन जिनका मने अखन हुनकर जे शारीरिक अवस्था छै किछु ठीक नहि छै आ हुनका सबके दवाइ नहि खायके छै, तऽ ओ हुनका सबके थेरेपी चाही जाहिसँ कि ओ सब अपना आपके ओहि चीजसँ उभारि सकथिन। तऽ ओ होइ छै योगा थेरेपिस्टके काज। आ ई एक्चुअली एकटा ऑल्टरनेट मेडिसिनके रूपमे सेहो जानल जाइ छै। तऽ अहाँ एक्चुअली अपन एगो चेम्बर खोलि सकै छी योगा थेरेपिस्ट के मतलब बनिकऽ। तऽ ई एकटा अपॉर्चुनिटी सेहो अइ अहाँ लेल। आब अहाँके हम यूनिवर्सिटीजके नाम बतबै छी जाहिके जे योगके कोर्स छै से बहुत बहुत रिकग्नाइज छै, ओकरा मार्केटमे बहुत वैल्यू कयल जाइ छै। तऽ पहिल अइ देव संस्कृति विश्वविद्यालय, ई एक्चुअली दिल्लीमे छै आ बहुत बढ़िआँ एकर योगके कोर्स छै, तऽ अहाँ देख सकै छी से। आ दोसर जे छै से छै शिव नादर यूनिवर्सिटी, इहो बहुत बढ़िआँ छै, अहूमे अहाँ देख सकै छी। तेसर कॉलेज जे छै से छै श्री विवेकानंद योग अनुसंधान, इहो बहुत बढ़िआँ इंस्टीट्यूट अइ, अहूमे अहाँ देख सकै छी। अगला इंस्टीट्यूट अइ कैवल्य धाम योगा इंस्टीट्यूट, ओहो अहाँ देख सकै छी, बहुत बढ़िआँ इंस्टीट्यूट छै। तऽ एहि वीडियो हम अहाँके एकटा आर चीज बताबऽ चाहब। देखियौ, गवर्नमेंट ऑफ इंडियाके जे मिनिस्ट्री ऑफ आयुष छै, जेकि 2014मे स्टार्ट कयल गेल छलैए, ओहिके अन्तर्गत ऑल्टरनेटिव मेडिसिन सिस्टमके बहुत रिकग्निशन भेटै छै, जेनाकि योग, जेनाकि यूनानी, जेनाकि नेचुरोपैथी। आर मिनिस्ट्री ऑफ आयुषसँ अहाँके एक्चुअली जे ई योग कोर्सेज अइ से बहुत सब्सिडाइज्ड, मतलब कम पाइमे अहाँके भऽ जाइए। ओहिमे दुनू तरीकाके कोर्स अवेलेबल छै, अहाँ जाकऽ सेंटरसँ कऽ सकै छी, ऑनलाइन सेहो कऽ सकै छी। सच पूछू तऽ मतलब सबसे कम अगर अहाँ फीसके कोर्स ढूँढि रहल छी तऽ ओ गवर्नमेंट ऑफ इंडियासँ अहाँके भेट रहल अइ। एग्जाम अहाँ चाहे ओकरा सेंटर पर जाकऽ दियौ, चाहे ऑनलाइन दियौ, कोर्स सेहो अहाँ घर बैसल सीख सकै छी, चाहे सेंटर पर जाकऽ सीख सकै छी। तऽ एहि ई बारेमे हम अहाँके बताबऽ चाहै छलहुँ। 3 लेवलके कोर्स गवर्नमेंट सेहो ऑफर करै छै। आर ई जे गवर्नमेंटके कोर्स अइ अगर अहाँ करै छी तऽ जतेक गवर्नमेंटके तरफसँ जे जे अपॉर्चुनिटी आबैए अहाँ ओ सब लए एलिजिबल रहै छी। तऽ एहिके बारेमे हम अहाँके सूचना अपन अगला वीडियोमे देब। अच्छा, जतेक हम कॉलेजेसके नाम कहलहुँ हेँ, चाहे जतेक हम कोर्सेजके नाम कहलहुँ हेँ, सब चीजके लिंक हम डिस्क्रिप्शनमे दऽ देब। अहाँ सब ओ कॉलेजेसमे जाकऽ देख सकै छी, ओकर कोर्सेज देख सकै छी। आर कोनो अगर अहाँके सवाल होय तऽ हमरा तक जरूर लिखू, कमेंट सेक्शनमे जरूर लिखू, हम जरूर चाहब कि ओहिके अहाँके एकटा जवाब भेटय। आब अहाँ सबसँ भेट हैत एकटा अगला वीडियोमे। नमस्कार।